न परसू तोरा। हाँ, जे ओ बकरी के मूड़न है नहीं तैमे अबे के है, त नानी के साथ में ल लिया का, तू जल्दी आब। ठीक है, रखू ना, आरो जगह ना फोन की करे। कहलक? तू नहीं अबहक, मामा एतै देखक। आय हम कहलियै जे ना नानी दुनू एतै, की दिक्कत? ओ भैंसी है गाभी नहीं? अच्छा ठीक है, ठीक। अच्छा ठीक है, मामू आ जतै भ जतै। ठीक ये है, सुन ना। मामा के पठा दिया। ये हमरो नहरा फोन करे के है, अहाँ कनी मौसी से के फोन करू आ कहले कि बकरी के नहा के कतऽ छी रख देली? कथी? बकरी के नहा के कहाँ छी रखले? बे खुट्टा बान्हले बथन्ना में। देखी, अहाँ के अगरा में ना लाबे के चाही। ना रे, तकरे खुना एक घंटा बहुत भ छी गेलै ना। नहेला। दिमागे के अथी छी। चल देखी त नहा धो के निकल आ हजमा के देखियो, हजमा कहले सवेरे अबे ले आ से हजमा नहीं एलै हन। हजमा के फोन करू, हमरा नहिरा फोन करू। हेलो, फोन कर दियो। हेलो। ए ठाकुर जी कहाँ छियै यहाँ यो चुनालाल ठाकुर? हाँ हाँ, की भेल छै? बाप रे बाप रे, यहाँ के तऽ कहने रही सबे सकाल अइतियै ने, 12 बजे के मुहूर्त है। की कहू अहाँ? हाँ। जजमान सब रास्ता पेरा में भेट गेलै, कहलकै दाढ़ी बना देखी। देला, ओकरे हम ओहो दाढ़ी एक रति के बनाइते बंठा आबै छी। बट बहाना अरे बनबैत सब रहै दिन छै। तऽ यहाँ कमाइते खटाइ छी, आइ के दिन में जे है कहने रही जे 12 बजे के मुहूर्त है, मेरा बकरी के मूड़न कराबे के है, तऽ यहाँ सवेरे नहीं अइतियै। हैया हैया, रौदा जस्ट लगै हम छौ। एलु तुरंत के खुर खुर कक्का के कनी हैया दाढ़ी बना दै छियै। जल्दी आउ। तुरंत आबै छी। जल्दी आउ, देख। ये ताले एकरा सजा उजा के रखू ने, एकरा नीक से सर सिंहार जे सब होइ छै से सब पहिले करू ने। आइए जरलाही काकी के नहीं कहने छलियै? अपन आदमी के लोग कहे पड़ै छै, ई नै बुझै छलै जरलाही काकी के ओकरा नहि मुड़न है, काल्हे रहे कहि देली, अभी तक ला नहीं एलै। बे देखियो। फोन कोना दियौ? आय? फोन कोना दियौ ओकरो? धरबा बौआ। बे देखियो, बड देखियो। आइए गेलै। हाँ। आइबे कहाँ यहाँ चाची रहै छियै? यहाँ के तऽ कहने रही जाइए एक दिन पहले से यहाँ रहतियै घर अंगना में। की करियै यौ, हमरो जे छै धिया पुता छै, पुतोह अकेले छै तऽ सब ने देखऽ पड़ै छै कनिया। कनि सजा दियौ बकरी के, सजा दियौ कनि। काकी तऽ ई मोर सब माला पेढ़ा के तैयार आ रखबै सर तब ने। कुटुम आर के नहि देखै छी। सब है रास्ते में, की कहै छी? अरे एकटा काज रहतै तब ना। आँय भिनसर से नंगो चंगो भेल छी। एकटा काम कथी? भिनसर बकरी के नहा सुना के लेली। ये सोच कर ना गे, उधर रे बौआ, मुड़ी घुमाई ढोरबा, ना। तोरा नानी एने गाँव घुमै के छै, एने अयथिन घुमै आ छै। कनिया के नैहरा के माय के बहिन सबके भौजाई सबके नहि कहल? ना नानी के फोन केने छलियै, ओ कहलकै कि जे बौआ भैंसी है गाभिन। हाँ। जे हम नहीं एबौ, जे मामा के भेज रहल, मामा एबै। सुन मर्दावा, जेना अपना बेर बहाना बनलकै कि हम नहीं अबै, तेना हमहूँ बहाना बना देबै। अपना बेरा हम 4 दिन पहिले जबै। कनिया ई आ सब लोग हमरा बेर में नहीं, बहाना रात में बनल। फोन कथी कलियै? नहिरा हम कथी फोन करू? आँय? कथी हम फोन करू? देख देख, ये बुरा मान गेलै चाची ये। कथी हम करियै? अपना बेरा हम ये सब दिन कनिया, जबै 4 दिन एना पहिले। बुरा नहि मानियौ, काम के आदमी लोक के जे छै से पैर धरिया कऽ के सर कुटुम के बोलायल जाइ वएह छै। एना आब ई गोसा- कहै के मतलब कि जे लेट के किया वहाँ नहीं राखे लोग के पूछै नहीं छी। नहीं नहीं, एना नहि ई कोन गोसाइ। बात भेलै? आँय, आँय? अहाँ एना गोसेबै तऽ भेल ने? सबके बारी बारी से ना पूछबै। बौआ के टाइम नहि रहै छै, की करतै? भैया के फोन कऽ दियौ ने जे आबि जेतै। कनिया, हाँ। हमे सिनूर आर रखलियै। जे नहीं आबे वाला फोन रहै छै तकरा सबसे पहिले फोन होतै, हमर भैया के नहीं होतै। लू ना, लू ना, एक बेर हाँ, कहि हम कथी लाग जब गोसाउ नहि। हवा देखियौ, ई सब। हमर भैया बिना कहले आ गेलै, देखलियै? देखियौ। ई भेलै नहिरा के लोग। आँय ली बकरी पकड़ू। बिना कनिया, कहल इधर ए, ए, छै भैया। इधर इधर लब। इधर। देखियौ तुरते गोसा जाइत रहै छै। देखलियै? ई भेलै नहिरा के लोग, बिना बोलले बिना कहले फोन चलि अलै। बुझियौ अहाँ तऽ अपना रे लड़का आखिर जे है साला के कर है आँय से नहीं पता है अहाँ के। भैया के दियौ ना कुर्सी बैठला, नीचे ओ बैठतै। तऽ अहाँ गेलै कुर्सी। ई सिनूर आर रखलियै, चावल। ये काकी आइ माला बैठियौ। पेन्हाउ ना, माला यहाँ एकरा माला लाबू पेन्हाउ लाबू पहिले। लाबू एतऽ बैठ। बैस ये छोटका माला दियौ ने, छोटका ई वाला भऽ जेतै। दूगो माला तऽ कहलियै मालिक के, तऽ दूटा माला दे दियै, एगो बड़का है एगो छोटका है, कहलियै जे अतै से पेन्हा देब। ठीक पेन्हा छै, ना, एगो माला गीत पेन्हा। उठाउ। नहेलियै? नहा उहा के सब कुछ फ्रेश कर लै छियै, अहाँ माला पेन्हाउ ना। सुनू ने, पहिले जे छै से सिन्दूर लगेबै तब ने माला पेन्हेबै। सजा दियौ ने नीक जकाँ, माला पहिले पेरहबियौ, गला में दी ना माला गे। ई तऽ कहै छियै, आ जे सिन्दूर माला ओकरा मांग में बियाह दी शादी ना होइ छै तऽ माला पहिले लोक पेरहा। माला पेन्हबै छै ना। अइलै सुबह के लगना मासूमे सुबह। आउ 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 ठाकुर जी आउ। अभी एलै हजमा। आँय हाय यौ, बता भऽ गेलियै अहाँ। आइ की भेल? उ की कऽ रहल छै अहाँ यौ? आइ खुजली भऽ गेल ने, काट नहि देखियौ। पड़ल। एना ओने जाके यौ करू ने। शुभ शुभ के काज करना, की अशुभ काज अहाँ कऽ रहलियै? हाँ हाँ, ककरा केस काटे के एकरा? नहीं नहीं ये नहीं, हिनका नहि कटे के है। तऽ आइ बकरी के देखै छै ने लट बढ़ल छै दाढ़ी, आ सठिया वएह गेल, दाढ़ी ओने जाउ कटाबे ने। के है। जाउ ओने। बकरी के केस काटबै? हाँ। यो ओकरा कथला मुड़न करै छी अहाँ सब? बाप रे बाप। अयो बौआ, तऽ खोलि कऽ नहि कहलियनि हजमा के जे एहि कारण जे छै बकरी के मुड़न हेतै। सब बात कहियौ हुनका। देखियौ कथी के कबुला की रहै? कहू अहाँके, एकर महतारी मरबा के तऽ मरलै आ तते ने कबला कऽ के मरल है, तते ने कबला कऽ के मरल है हाँ। जे हम तऽ पूरा करैत करैत बुझाइया हम परेशान है, भऽ गेल छी, थाकि अहाँके गेल बीच छी में पूरा दिन। हाथ हटा होता जाओ। अरे महाराज, नहि तऽ नोचे है तऽ हम नोचू नहि यौ। तऽ दबाइ आँय? नहि लऽ असु जगह अहाँ हाथ किया रख ले छियै? हैं, अहाँके बुझैके चाही कि मुड़न में एलियै हन तऽ हाथ अहाँ किया ओना देखियौ खोजलबै? जजमान, एगो बात हम खोलि के कहि दै छी। की? कैंची से हम हर जजमान के केस काटै छियै। हाँ। आ बकरी के जे काटब तऽ डबल रुपैआ लागत। देखियौ ओहि लए डबल दिक्कत चार्ज नहीं है। लगत। हम ओहि लए देखियौ दिक्कत नहीं, अहाँ काटू, जे मंगबै से देब। अरे दिक्कत के बात नहीं है। पहिले लोग बात कऽ लै छै ने हजमा साई, देखियौ अखन जे काँय खटखट करै छियै। खुशी के अरे दिन है, डिक्लियर अहाँ शुभ शुभ का काज करू पहिले। नहीं जजमान, देखियौ डिक्लियर केने रहबै तभिए हाथ भिड़ा सकै छी। अयौ एना नहि करू, आँय, ई जे छै शुभ शुभ काम मे एना खटर ई राखू खटर तऽ करू, कनि मोबाइल। इएह जजमान फेर आओर जे छै से दिन मे अहाँके काम आयत। अरे अभी कथला माला पेरबै छी? आँय? आँय? पहिले अकर बाल कटतै तकर बाद न केस अकरा मुड़न हो दियो ने माला पहिले। पेरहा के तब काटबै, नहि बुझै छै बात अहाँ। अच्छा, तऽ अकर केस के लेतै? आँय? अकर केस आइ लेतै ने हमर कनिया लेतै, दोसरा के लेतै? हम ही लेबै आँय? ने। हँ लिअ, अचरा अथी करू। नहि एलै कोइ तऽ हम की करियै? हाँ। टोपी बान्हि दियौ, टोपी बान्हू ना। रुकू ने ये, सब काज न होतै। जल्दी करू, जल्दी करू, जल्दी, हमरा टाइम नहीं है। गुरी मले बाल रे होरिल बाके, गुरमल घुरी मले बाल रे होरिल बाके। होरी लकी मामी महलों की रानी, होरी लकी मामी महलों की रानी, चाचा हमें नशे बाज रे होरी लवा के, चाचा हमें नशे बाज रे होरी लवा के। गुरमल घुरमल बाल रे होरिल बाके, गुरमल घुरमल बाल रे आ सुनथिन ना? होरिल बाके। हजमा बाबू, हाँ। कहै छियनि हिनका जे एगो लट रहै देथिन, औरो जगह के मानल है कमला काट के। देखियौ, सही में अहाँ सही टाइम पर अहाँ बता देलू। हाँ। हम तऽ जड़े से चाहे चले काटि दिए पूरा। हाय, की एके कहै बार काटे दियो ना सब लौट के। आरो ना मानल ये कमला काट के। वएह में से लौट एगो फेंक देबै, गंगा जी में भासा देबै। है ओना होय कन आँय? जतऽ ओतऽ मानल रहो ओतऽ ओतऽ कयल जाय कन। अच्छा ठीक है, तऽ छोड़ि देबै दूगो चारि गो। हजमा रे धीरे धीरे कटी है बकरी के केस बकरी के? बकरी बड़ा दुलार छाए रे, हजमा रे धीरे धीरे कटी है बकरी के केस है, बकरी बड़ा छमिनिया छै रे, बकरी के मासी हजमर तोरे देतौ रे, हजमर तोरे देतौ रे, हजमर धीरे जजमान, धीरे हम हैया आधा छोड़ि देलू। बकरी के एहि पर हम ई छोड़ दियौ निछाओ। हमर बकरी बड़ा छमिनिया छै करे। जजमान, हाँ? जल्दी निछाड़ लाओ, जल्दी लाओ, अरे हमरा दोसरो ठाम जाय के है। सब जोड़ के कट्ठे देब ना? ना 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 ना, उ सब वाला बात भूल जाओ, हमार निछाड़ अखन चाही। अरे अहाँ काम करू ने पहिले, जे निछावर देखिए तऽ- लागते हम अहाँके देब। अरे अहाँ के छियै? कनिया सुनू, एना जे खड़ा साला जी भेलै हमर। अहाँ के सार भेल? हमरा कनिया के भाय। हाँ। मतलब अहाँ के कनिया के भाय? हाँ हाँ। कहियो जल्दी हाँ, का से सुनू, सब गोरा निकालू। हट हट करै छै, एकरा कुछो जे छै से दक्षिणा दऽ दियौ पहिले। देखो तऽ- पहिले दक्षिणा दै से हिनका जे छै ने एगो गाना दक्षिणा दै छै। हे महाराज, ने तऽ- कैसा उल्लू कैसा गधा कैसा गाँव के हजमा सुमाही ना। रे, कैसा उल्लू कैसा गधा कैसा गाँव के हजमा रे, पैसा देती से हो न लेती, रुपया ले करती हल्ला रे। देख लियो, देख लियो, हमरा गधा कहि देलक, उल्लू कहि देलक। आ देख, गाली देखियौ, गलौज होइ छै। ई बात उचित नहि भेल, ई बात उचित नहि भेल। तऽ एना अहाँ हम एहन गारि नहि सुनने अरे छलहुँ, एहन मुड़न में बात। अहिना गारि पड़ै है, बियाह में गारि पड़ै है, ई सब तऽ परंपरा हमरा भेलै। किया गारि देत? अहाँ अंगना में मुड़न हैत अहाँके गारि देत नहि यौ? अरे हमरा- हमरा किया गारि देत? है, हाँ? एना अहाँ किया करै छियै? तऽ दोसर है, दौ। ई हमर है कल कपड़ा, हम कहै छी आने छलहुँ। टिकली आकाश लागि गेल, हजमिनिया के देखू बसात लागि गेल, हरे टिकुली हरे टिकुली। की भेल अरे हमरा कनिया के किया गारि दै छी एतऽ? आइ अहाँके आँय? कनिया के कहाँ गारि देलहुँ अहाँ केना करै छी जजमान जल्दी निकालू जल्दी निछाड़ निकालू निकाल देखियो हम नुंगी पहिर के आयल छियै एको गो धोतियो देलियै एखन तक। ठीक छै ठाकुर जी जल्दी अहाँ काम करू लिअ भैया लियो देखी देखियौ। आइ 1000 रुपया के ला दे दिले कर सके 200 300 रोज होइ छै ओहिसँ कोई बात सबटा नहि पाइ अहाँ किया दऽ देलियै अरे धोती दियौ धोती दियौ धरबा देखी बौआ ओते पैसा दऽ दिले अरे अहाँ के निछाड़ बाकी है अहाँ अपन वाला दियौ ना आब एकोटा पाइ नहि भेटत ओ भेट के सब चीज एना अहाँ किया ओहिमे करै छियै? साड़ी धोती सब जे दिए के रहै उ सब वएह मेकअप कऽ लेब ई बुझलहुँ केहन बात बाजलियै जा केहन बात ई केहन बात बाजलियै साला से हम दोसर के तें दुआरे नहि तऽ अहाँके ओते हम देबो करितहुँ हम तऽ काटबो नहि करतू अखन धोती जब तक पहिरतू नहि तब तक कुछो नहीं देबी आप 1000 रुपया भऽ गेल 300 1000 रुपया अहाँके मिलल आब कथी अहाँ धोती मांगै अरे छियै उ तऽ साड़ी? अपना खुशी से देलकै ना खुशी से हाँ? ने, आखिर तऽ हुनके बहिन छियै ने हुनके बहिन होइ छियै ने जा नहीं देबै कुछो भाजा नहीं देबै आब हम सब आइ 551 251 एहिसँ ज्यादा कतौ भेटै कहीं मिलै छै जजमान देखियौ ई उचित बात नहीं है अहाँ के ओतऽ आयल छी अहाँ एकोटा अहाँ बड़ निछाड़ नहि लोभी देबै छी लेकिन निछाड़ दियौ ने यौ निछाड़ कथी के देबै आब नहीं देबै किछु आब नहि भेटत एको गो रुपैआ हाँ। की कहै छी अहाँके एना नहि करियौ ठीक है तऽ भऽ गेल हमहूँ जाइ छी तब हमहूँ नहि आब काटब रहै दियौ हाँ हाँ चले जाओ जाउ। जाओ कोई बात नहीं जाओ आब कथी अहाँ काटबै आब लौट जे बकरी बचल के है से जाओ। आब कमला कात में कटेबै ला ला ना चंगरा भेल छी घर धर धर बौआ आइ दिन से जे काम हैत तऽ हमरा नहि खोजब आइ एना जाय हजाम खोजि लिअ अपन हम नहि आब आब छै कथी कहलियै आब अहाँ अपन हजाम खोजि लेब हे रुकू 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 फोन एलै फोन फोन एलै केकर फोन आ गेलै आब मामा के मामा के हम्म, की भेलै मामा के बच्चा खसै छौ मामा के एक्सीडेंट भऽ गेलै कहाँ